अरे बाप रे बाप, फोन आ गया विदेश से। हेलो, हाँ सर, हाँ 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 हाँ, हम चोली के जुगाड़ में लग गए हैं। क्या डिमांड दिन पर दिन बढ़ते जा रहा है? अरे टेंशन मत लीजिए, क्या हो गया, विदेश में चोली का किल्लत हो गया है ना, कमी हो गया है ना, हम यहाँ से आपको सप्लाई करेंगे। घबराइए नहीं, घबराइए नहीं, अभी मेरे पास दो ठो चोली आ गया है हाथ में। हाँ हाँ, गांव में हम घुस गए हैं। कहाँ है? एगो खोपड़ी के नीचे गोरहा के बगल में आ छिट्टा के तौर में हम है। हाँ, क्या कहे पुलिस प्रशासन? अभी तो पुलिस प्रशासन नहीं दिखाई दे रहा है, बाद में कहीं पुलिस प्रशासन आ जाए, लेकिन उससे बच के हमको काम करना पड़ेगा। हाँ हाँ, लेकिन देखिए पैसा में कमी नहीं होना चाहिए, क्योंकि पहली बार हम चोरी चोरी कर रहे हैं। हाँ हाँ हाँ, रिक्सी काम हो ना, किसी महिला के देह में से ब्लाउज खोल, बहुत बड़ा रिक्सी काज हुआ। किसी के देह में से चोली खोलना बहुत रिक्सी काज हुआ ना। ठीक है ठीक है, अभी हम अपना काम यहाँ पर निकले हैं, काम काम को पूरा करने दीजिए, उसके बाद हम आपको कॉल करते हैं। ठीक है, रखिए। दो गो चोली चुरा लिए हैं और देखते हैं गांव में जाते हैं, तब जाके हम महिला सबको चोली चोरी करते हैं। फिर फोन कर रहा है। हाँ हेलो, हाँ हाँ, अरे यार हम माल पहुंचा दिए हैं। हाँ, एक ट्रक चोली हम चोरी करके भेजा दिए हैं। हाँ हाँ, बॉर्डर के रास्ते पार हो जाएगा। हाँ हाँ ठीक है, उसके लिए आप निश्चित रहिए, वो मेरा काम है। जितना डिमांड बढ़े विदेश में उससे क्या हो गया, हम आपको पूरा करके देंगे। ठीक है ठीक है, आप घबराइए नहीं, घबराइए नहीं। अरे वाह, ये किसका चोली है? आ, आ, हा, हा, लगता है यहाँ पर चोली का खजाना छुपा हुआ है। लगता है हमको करोड़पति बनने से कोई नहीं रोक सकता है, औरपति बनने से कोई नहीं रोक सकता है। मैं बन गया करोड़पति। चोली चोर। साला कोई सुन भी लेगा, गांव में है, हम स्टेज पर नहीं है, चोरी करने के लिए आए हैं। कखन लहेबै से नहि जानि, एक से काज रहै छै घरमे। आब गे दाइ, दुनू तीनू बला देलियै सुखै लए। दीदी, दीदी आई। हाँ, हमर ब्लाउज लगलियै? हम नहि लगलहुँ हन, एतऽ पसारने रहियै। देखियौ, भिनसरे ने धो कऽ देलियै, नहि रहै धोयल तऽ कहलियै धो कऽ धऽ दै छियै, लहेबै तखन पेहरबै। तीनू ब्लाउज देने रहियै धो कऽ आ कहलियै कि जे लहाय बेरमे ने पेहनबै, धोयल रहतै तऽ। हम नहि लगलहुँ हन। देखियौ, एना केना अहाँ बजै छियै? ठीके कहै छी, हम नहि लगलहुँ हन। तऽ अङ्गनामे दोसर तेसर छै, आ ओहोमे एगो ब्लाउज नहि, तीनू के तीनू हमर गायब छै। अङ्गनामे अहाँ रहै छियै तऽ अहाँ नहि लगलियै तऽ दोसर तेसर लऽ अहाँके हमरा पर जेतै। विश्वास नहि यऽ? केना कऽ हम विश्वास करियनि, इएह कहथिन तऽ? चलू घर सबमे सौंसे देखा दै छी, हम नहि लगलहुँ हन। माय गे माय गे, तीनू ब्लाउज हम धो कऽ देलियै हन एहिठाम कि जे पेन्हबै। आब हम कोन काम अथी करबै, केना कऽ लहेबै सोनेबै आ कोन कपड़ा हम पेन्हबै? अहाँके देखा पसारि गेलियै तऽ फेर दोबारा एनी नहि एलियै, नहि देखलियै तखन से। तऽ कोनो धोछबा धोछनिया चोरबै छलै जे हम ओकरा ओगरि कऽ बैठतियै रहए? पता रहितै तब ने। अच्छा अच्छा, एगो बात कहै छी, एगो बाबा करिकबा कपड़ामे आयल छलै हन ओन्नी से। बाबा? हँ, एतऽ चानन केने छलै हन कारी आ कारिये कपड़ा पहिरने छलै हन, लुङ्गियो जाही तऽ ऊपरोमे। ओकरा एतऽ ठाढ़ भऽ कऽ देखलियै कुछो कुछो लैत, बुझलियै? तऽ ओ तऽ नहि लऽ कऽ चलि गेलै? हे भगवान, यानी कि आब मर्दो चोरबऽ लगलै साया ब्लाउज? आ एते दिन मौगी चोरबै छलै, ओकरे आ हम पहिला बेर हम देखलियै। सुनलियै हन जे मर्दवा चोली ब्लाउज चोरबै लए आबै छै। हम ओकरे हाथमे देखलियै। हाथ में ई देखलखिन तऽ ओकर बाजि नहि भेलनि। सब सुगने छलनि हिनकरा। चारि पाँच गो छलै, एके गो थोड़ी छलै, तऽ हम नहि ध्यान देलियै अहाँ वला पर। बाप रे बाप, आब इहो सब होइ छै। जांगना घर जाकऽ मर्दबा ब्लाउज चोरबै छै। भगवान, हम केना कऽ लहेबै सनै। चुप, एक बार आवाज लगाया तो मुंह तोड़ देंगे। देख करके हैं हैं कर रहा है। हा हा हा, लगता है कि काम बन गया। आज का जतरा मुझे एकदम शुभ ही शुभ है। लगता है मेरा किस्मत टांग उठा दिया है। सुतल है महिला, सुतल है। तुम भी बहुत बोल रहा है, चुपचाप रहो, नहीं तो जाते जाते तुमको भी खोल करके ले जाएंगे, अकाशैया हाथ है बेच देंगे। चुप हो। चोली नहीं चोरी करने दे रहा है। अरे बाप रे बाप, लगता है साला सबको जनाएगा। ये लगता है वफादार गाय है इस घर का। अरे बाप रे, साला हमको तो डर भी लग रहा है कि कहीं कोई आ ना जाए। साला हमको लगता है सबसे पहले गाय को छुपाना पड़ेगा, तभी ये चोली खोलने देगा। अब लगता है शांत हो गया। कुछ नहीं, कुछ नहीं करे थे, कुछ नहीं करे थे। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप। कनिया इहे बाबा छलै हे, देखियौ हैया ब्लाउज रखने ये इहे छी। देखियौ। हाँ। देखियौ, हम कहलहुँ रहे ना के हम तीन गो वाला देने रहियै धोखा। मिल गेल ना, लेकिन हम पुलिसो वाला के खबर कऽ देलियै हन, पुलिस वाला आबिते हेतै। ई कथी लगलखिन रहे पुलिस वाला के? तऽ केना नहि कहबै, हरा गेलै चोली तऽ नहि कहबै, ई कनी भारी बात भेलै। बढ़िया कह केलखिन दीदी, भेले पुलिस वाला के कह देलखिन। ई बहुत कोटा पकड़ने रहू, छोड़ब नहि। खोले छला फेरू जन। अरे बाप रे, छोड़ब नहि। अरे बाप रे, अरे बाप रे, देखियौ की होइ छै। कौन कंप्लेन लिखा है? अरे क्या बात है, क्या बात है, चोली चोर है, चोरी चोरी करता है। क्या हुआ है? भागे चिकता, ए! भागे चिकता तू। यहाँ खड़ा रहो। तू भागबी। ये कौन है, कौन ये? देखिए ना सर। ये हाँ। कहाँ न कहाँ से आया है, सारे चोली देख रहे हैं, चुरा चुरा करके ले गया था। हमर छियै इस तीनू ब्लाउज भिनसरे देलियै रहे टाट में खोसि, सर समझ गेलियै धोकऽ। हाँ। आ गेलियै पेन्है लए, ताकै लए, नहाय लए तऽ नहि मिललै, तऽ हम अपना दियादनी के गारि देलियै। हम कहियै उएह चोरा लेलकै ब्लाउज, हमरा की पता ई बोंगक पता। अरे बाप रे बाप रे बाप रे। अच्छा अच्छा, ब्लाउज खोलै छलै सुतल में हमरा। ये सब तुम्हारा चुरा के ले गया था? उ चोरा के लऽ गेल छलै एखन हमरा सुतल में। जे देखै छियै ब्लाउज खोललक केना, देखै छियै खोलै छलै तब इधर अइलै हन। अरे रे, इधर आओ, इधर आओ। अरे साला थाना में हमको 5-10 गो कंप्लेन आया है आकि सबका चोली चुरा चुरा करके जो है ले जाता है कोई। अरे यही खड़ा रहो। साला देखने में तो तू लगता है कोनो बवाजी टाइप का रे, हैं? वो तांत्रिक सब नहीं होता है। इधर आओ, इधर आओ, इधर आओ, सामने में आओ। अरे तुमको तो जो इलाज हम करेगा ना, हाँ, सबसे पहले ये बताओ आकि तुमको दूसरा कोनो चीज चोरी नहीं करता है, तुम खाली चोली का है चोरी करता है, हैं? बात ये है दरोगा जी हाँ। कि विदेश में चोली का कमी हो गया है। हैं? किल्लत पड़ गया है, इसीलिए चोली का डिमांड बढ़ रहा है अपने देश से भेजने के लिए। इसीलिए हम चोली चोरा चोरा कर विदेश सप्लाई करते हैं, ट्रक के ट्रक। यानी यहाँ से चोरा करके विदेश भेजता है? हाँ। और कोनो चीज का तुमको जो है तो भेजते वो नहीं मिला, चोलिए का डिमांड है उधर? हाँ, डिमांड चोलिए का है। अच्छा अच्छा अच्छा। बाप रे बाप, पहिला बेर सुनलियै हन। एते दिन सुनै छलियै कि जे सोना चानी लोक चोरबै छै, बाल बच्चा चोरबै छै, आय लोक के घर में लता कपड़ा चोर अथी दौड़ की कहै छै, रुपैया पैसा चोरबै छै, पेटी बाकस चोरबै छै। पहिले बेर सुनलियै चोली चोरबै छै। अरे ये तो हमको भी जो है ना ये पहले ही बार सुने हैं। हाँ हाँ। आकि सही बात। कोई चोली चोरा के विदेश भेजता है। साला विदेश वाला कंगाल हो गया है, उसके पास चोली नहीं है, है? देखो बेटा, हमको तो लगता है कि तुम बहुत शातिर चोर है, है माफिया है तू। नहीं, और नहीं। सच सच बताओ, आ नहीं तो मुंह में डालेंगे तो पीछे से निकालेंगे, आ पीछे में डालेंगे ना तो मुंह होकर के निकालेंगे। नहीं, कितना नहीं। आदमी का गैंग है? गैंग 50-100 आदमी का है। है 50-100 आदमी? चोली चुराने के लिए 50-60 आदमी का गैंग है? कुछ समझ रही हो? हम सब सब समझै आँय? छी कनी कनी। अच्छा ये बताओ कितना कमा लेता है रे? लगभग लगभग एक ट्रक पे 50 लाख कमा लेते हैं। बाप। 50 लाख? हाँ। तो इसी तरह गांव गांव में घूम करके सबका चोलिए खाली चुराते हो? हाँ, मेरा बिजनेस है, यही धंधे यही है, चोली चोरी करना। अच्छा अच्छा, आप लोग को चोली मिल गया? हाँ सर, हमर आँय? चोली मिल गेल। देखो क्या कीजिएगा, जमाने खराब आ गया है। नहीं सर, हमरा बुझाइया कि हाँ। छौड़ी सब जाते तो बिपटी पेरै छै ने, हाँ। तें दुआरे जोन इंडिया से सप्लाई करबै छै चोली। अच्छा उसी लिए की पता कुछो ना। आप लोग अब चोली संभाल के कहीं पर घरे में सुखा लीजिए आइस को। अरे तुमको तो बेटा हम वो इलाज करेगा ना, हाँ वो इलाज करेगा। चलो थाना। हाँ। सर। दरोगा जी। सर, हमरा से निवेदन यऽ, ई बहुक पोता छुटै के नहीं चाही। अरे! एते मार मारब, एते मार मारब जे न जाने केतने माय बहिन के बेनंगन करैत हेतै इंडिया में घुसि कऽ। दरोगा जी। हाँ। हमसे गलती हो गया। गलती हो गया। आइंदा अब हम नहीं चोली किसी का चोरी करेंगे, छोड़ दीजिए हमको। तुमको छोड़ दे? हाँ। हैं? सुनिए ना। हाँ। अगर आपके पत्नी के लिए भी 2-4 गो चोली चाहिए तो हमसे ले लीजिएगा, स्टैंडर्ड क्वालिटी का देंगे, सब वैरायटी का हम रखे हुए हैं। बढ़िया क्वालिटी का है? हाँ, अपने पत्नी के ले लीजिएगा तो दे देंगे, पैसा एको रुपया नहीं लेंगे। एक काम करो ना। हाँ। इन लोग से तो हम बचा दिए हैं ना। इसीलिए आप ले चलिए, रास्ता में हमको छोड़ दीजिएगा, आपको चोली जो चाहिए हम दे देंगे। बढ़िया वैरायटी का, स्टैंडर्ड वैरायटी का 10 गो 20 गो हमको दे दो। हाँ, हाँ। हम अपने पत्नी को कहेंगे क्या आकि तुम्हारे लिए देखो खरीद कितना के लाए। बढ़िया खरीद करके लाए। हाँ। तू भी खुश हो जाएगा, हम भी खुश हो जाएंगे। हाँ। और तुम्हारा जान। लेकिन एगो बात है, इलाका में कहीं अगर मिल गया ना, हाँ तो दोनों टांग तोड़ के हाथ में डाल देंगे। नहीं, देश से छोड़ के चले जाएंगे। चल जाओगे ना? हाँ, चले जाएंगे। अच्छा तो तुमको हम छोड़ देंगे तो तुम क्या करोगे? कुछ नहीं करेंगे, चले जाएंगे विदेश। अरे साला है, 10 गो चोली दे करके हमको तो तुम खरीद लेगा, लेकिन तुम फिर वही काम करेगा, काहे कि विदेश में ज्यादा डिमांड है। नहीं करेंगे। नहीं तो आपकी हमको कसम हमको खाते- विश्वास कैसे होगा? आपकी कसम खाते हैं। हमारा कसम खाता है साला, हम मर जाएगा तो तुमको क्या, तुमको तो और चोरी करने में मजा आएगा। पत्नी है? पत्नी नहीं है अभी, नहीं हम है। कुमारे हैं। कुमारे हो? मम्मी है? हाँ, मम्मी हाँ है। तो माँ का कसम खाओ। ठीक है, मम्मी की कसम। बाप है? हाँ। हाँ तो बाप का कसम खाओ। बाबू के कसम। भाई है? भाई नहीं है, केटा हम है। एक है तो कुल खानदान का जो है ना शपथ खा लो, हमको विश्वास हो जाएगा। ठीक है। हाँ। कुल खानदान हाँ। की कसम प्लस आपकी कसम। हाँ। हम नहीं चोरी करेंगे। नहीं ना करेगा, एकदम सच कह रहा हाँ, है? एकदम सच कर रहे हैं। चलो निकल जाओ, पतली गली से निकलो, पतली गली से निकलो। अरे साहब, हम तो समझते थे कि आज तक सोना चांदी गाड़ी अभी जो है इतना चोरी होता है, ये चोरी का हमारे जीवन में, इतना दिन पुलिस में नौकरी किए, हमारे जीवन में पहली बार ऐसा केस आया है कि कोई चोली चुरा करके विदेश में। ये तो रिपोर्टों जो लिखेंगे ना, एसपी साहब को बोलेंगे तो भी हमको डांटेंगे कि साला तुम हमको झूठ बोलता है, इसलिए चुप ये लाद देते हैं। हाँ।